जल्दी आबि जो। हाँ, फोन किया नहीं उठाबै छै रे? कभी कभी तऽ तोर मोबाइल स्विच ऑफ अबैत रहै छौ। हाँ, जल्दी से जल्दी आबि। सुन ना, हम बड परेशान छी, जल्दी आ तू मंगला। कम से कम तू तऽ हमर परेशानी समझल कर, जल्दी आओ। क्या हमरा कुछ समझ में नहीं आबै छौ। हाँ हाँ हाँ, जल्दी आ जल्दी, हम एहि झाड़ी में। आ अरे यार, तू फोन उठेबे तब ने हम, तब ने तोरा कुछ किछु कहबो। जंगल में हम खड़ा छी, मतलब झाड़ी में, खेत पथार में खड़ा छी। पता नहीं गाँव घर के लोग हमरा कोई देख लेते तो हमरा घर में अलगे तमाशा खड़ा भऽ जाइत रहे। तू जल्दी आ ना, हमरा बहुत जरूरी बात करे के ये तोरा से। जल्दी आ, जल्दी प्लीज मंगला। ठीक छै, ठीक छै, जल्दी आ, जल्दी जल्दी आ, जल्दी। अरे जल्दी आ मंगला, जल्दी। पता नहीं कोई देख लेते तो अलगे घर में तमाशा खराब हो जाती, मैं पर मारते हमरा। ओ शिट, जल्दी आ मंगला यार, हम ऐसे ही परेशान छी। कतऽ रहि गेलै? की बोलो, केला बोलेली हमरा? आबि गेलै तू ना? हाँ। मंगला, तू की चाहै छै? कुछो फोन नहीं नहि चाहै छै, बस उठाबै छै। तोरा सामने हम प्रणाम करै छियौ, तू हमर पीछा छोड़ दे बस, बुझली? मतलब सीधा बोल दे रहे कि मतलब हम तोर पीछा छोड़ दी? हाँ, तू हमर पीछा छोड़ दे। तोरे कारण देखी हमर उंगली कटि गेलै हन। घर में एते झगड़ा लड़ाई भेलै हन, ताहिके कारण हम ब्लेड से हमर उंगली काटि लेलियै। हमरा सब कारण? तोरे कारण। हमर तकलीफ के समझत मंगला? कम से कम तू तो समझल का। की हम तोर तकलीफ समझियो? मंगला, हम जिम्हर तक जिने हमरा अन्हारे अन्हार लगे, एके तो तू सूझे छे। तू हमर साथ नहीं देबे तो हम लगे हम जान दे देब। हम सुन ना, आइ हम डॉक्टर के पास गेल छलियै। डॉक्टर कहलकै कि हम माँ बने वाला छी, 2 महीना भऽ गेलै। सुन ना, तू कहिया हमरा लऽ के चलबे से बता। एक बेर भी ऐसा बात बोलना तो सीधे चीर के रख देबो सुखेला, बुझली? तोरा साथे 2-4 दिन खेल धूप के लेलियो कि तू हमरा पर कलंक चढ़ा देली। हाँ, एको बेर तू सोचली ही? तू एना बजै छै। तो के हम नहीं तो के? 2-4 दिन खेल धूप लेलियो, तू हमरा पर इल्जाम लगा देली। हम अपना बाप कहीं भी तू बतारी कुछ कर के लेते तो हमरा तू फंसा देबी, हमर नाम तू लगा देबी। तू तोरा एना नहीं बाजे के छै। कान खोल के सुन ले, 30 दिन में हमरा नौकरी लगे वाला है, बुझली? आ लाखों रुपया हमरा दहेज में मिले वाला, बड़का घर में शादी हमर लागल है। तोरा से हमरा की मिले वाला? की मिलतो तोरा से? मंगला, तू एना बजै छै। तो के तू। के जे समय तोरा हमर जिस्म चाहैत रहे। हे खबरदार, ई सब बात नहीं बोल जे, कह दिली ई सब अच्छा नहीं लगो तोरा जुबान से। तै दिन में तो तू कहले कि हम तोरा से ब्याह कर, बड़ उम्मीद रहे तोरा से। ई सब छोड़, हाथ छोड़। बड़ भरोसा केले रही तोरा। फेर नहीं कह दिलो करे हाथ के छोड़ के चाहिए। बात कल कर। हम अपना बाप मतारी के इज्जत के दाव पे लगा के तोरा से प्रेम केलू। छोड़ ना तू ऐसा ऐसा मगर प्रेम तू एहन कते नहीं केने कर। होबी, कते की केने होबी, छोड़। तोर प्यार पकड़े छियो, हमरा साथ एहन नहीं कर। पार तू हमरा अकेला पकड़ो, चल हट यहाँ से। मंगला सुन ना, तू हमरा साथ एहन नहीं कर, हमर दुनिया में हम अब कहै तोरा छियो ना, बगैर हम कोई तोरा नहीं सामने है। हाथ जोड़े छियो, तू हमर पीछा छोड़ दे। हमें बस। बच्चा लगे कतऽ जाए बता। दुनिया तू कहीं भी जो, मर जो, कर जो, कहीं भी जो, तू हमर पीछा छोड़, तू हमर पीछा नहीं। मंगला सुन, तू एहन नहीं कर सकै छी, हमरा साथ एहन नहीं कर सकै। एक बेर हम तोरा हम जब बड़ कह दिलियो ना, विश्वास करने लियो तोरा पर। विश्वास उश्वास कुछ नहीं, सब खत्म। सुन ना, सुन ना, की कमी है हमरा में? अब तो हम तोरा कमी के बच्चा कोई बात नहीं। हमार नौकरी होए वाला है, बुझली? हमार शादी फिक्स हो गेलै, बड़का घर में लड़की पढ़ल लिखल बढ़िया है, आ दान दहेज भी बढ़िया दऽ रहल है, की बुझली? कमी के कोई बात नहीं है। आई हमरा पेट में जे बच्चा ये 2 महीना के छै, उ सब हम ओकरा कुछ की नहीं जानै। करबै? उ तू जानी ना की केली, कहाँ नहीं केली, तू जान। हमरा तू केला फंसा ले छथिन? तोहर बच्चा, तू हमरा पे कलंक दऽ रहल की छै ना? प्रूफ रे, की साबुत? हाँ? मंगला, तोहर बच्चा छै, केकरो नहीं केना छै। मान लियो ऐसा 2-4 दिन में मतलब खेल कूद ले कि मतलब एना भऽ गेलै। हे भगवान, मंगला तू और तोरा कोई नहीं मिलो? हम प्यार मरै छियौ। हमर पैर नहीं पकड़ा और तोरा गांव घर में कोई नहीं मिलो, तोरा हम ही एगो मिलियो। हम कतऽ जाएब हे भगवान? मंगला सुन ना, हमरा मारऽ के अलावा तू अगर साथ नहीं देबे हमर, तू हमर होके नहीं रहबे तऽ हम बच्चा के परछाई नहीं बनबे ना। हमरा मारे के अलावा किछु नहीं बचल या। छोड़ हमर साथ, छोड़, हाथ छोड़। मंगला प्लीज, हमर हमर वही साथ छौ ना नहीं फेर छौ। आदमी सब देखते तऽ की कहते? एना नहीं कर, आदमी सब बुझै छी इधर प्लीज, हम आदमी तोर पैर पड़ै इधर छियौ, देवता सुन ना। एना नहीं कर, नौटंकी नहीं कर। मंगला सुन ना। हम कहलियो ना, फेर एक बेर कहि दिलो तऽ कहि दिलो, बात समझल कर। हमरा दोबारा ज्यादा परेशान मत कर। सुन ना। इहे ला तू हमरा बोले ला हाँ हाँ? हम कहाँ जाओ, एहन स्थिति में हमरा के अपनाए? जहाँ जो, वैसे हमरा कोई मतलब नहीं, तू बुझली। तोरा तो नौकरी भऽ जेतौ, दोसर लड़की मिल जेतौ, दहेज तिलक सब चीज मिलतौ। हमरा हमर हाथ के थमते। तू भी अपन दोसर देख के कऽ ले, बियाह शादी कऽ ले। तू कोनो खराब छै? तू सुंदर स्मार्ट छै, 50 गो देखतौ। मंगला, तू बजै छै ने ना? के के बस दोसर? जब हमरा मोबाइल पे कहियो केकरो फोन आबै तऽ तोरा जलन हो। आई तो बजै छै कि केकरो से शादी कर। हाँ, कऽ ले। सुन ना, कहने कि तू मजाक करै छै हमरा से। मजाक हम नहीं करै छी। एक बेर हम ककरो सीरियस कहि रहल छी, सीरियस कहि रहल छी। बाद में तू हमरा से मजाक आब हम करै की छै? मजाक करियौ? ई हाथ हमर देख रहल छी, इहो मजाक है की? आँय? मंगला, तू हमरा से मजाक करै छै ने? मजाक हम नहीं करै छियौ। बात के तू समझल कर, अंधविश्वास में नहीं बुआयल कर। हरेक बात के मजाके नहीं समझी, सीरियस लेल कर कभी कभी। मंगला, सुन ना, एगो लड़की के दामन में जब दाग लग जाइ छै ने, तऽ जे लगाबऽ वाला होइ छै उहे ओकरा अपनाबै छै, दोसर कोई नहीं अपनाबै छै। प्लीज, हमरा साथ एते बड़का ना इंसाफी मत कर। मंगला, तो कहबे तऽ तोरा चप्पल के धूल तक हम घस लेल तैयार छी। प्लीज, हमरा अपना ले। मंगला, प्लीज, हम कतऽ जाए? आइंदा फोन करे के दोबारा कोशिश नहीं करिए, बुझली? कहाँ तू भीड़ सारा छली रे? नहीं कहीं, बस फॉर्म भरे गेल छलियै। आ फॉर्म भरे गेल छलियै, वैकेंसी सब नहीं आयल है। ओकरे गेल छलियै फॉर्म भरे लए। एक भीड़ सारा तोरा हम खोज रहल छलियौ। एक भीड़ सारा खोज, कहाँ गेलै छौड़ा, कहाँ नहीं गेलै? आ तू जे इंडस्ट्री तऽ बिना मतलब घुमल घुरै छै। गेल छलियै फॉर्म भरे, कामे से नहीं गेल छलियै। कथी के फॉर्म रे? ओ अथी रेलवे वाला नहीं एलै है। ठनक के बाजना आ घबरा लत किया बुझाइ छै? हैं, चेहरा पर पसीना। जे इंसान दोसर के जिंदगी से खेलने रहै छै, वही ना घबरायल रहै छै बाबूजी। के छी बौआ, यहाँ के छी? बाबूजी, हमरा साथ बहुत बड़ा अन्याय भेल यऽ। आय बौआ, बाजू, की भेल, की भेल, अहाँ बताउ ना। हम इनका बच्चा के माँ बने वाला। आ हे बा, हे भगवान, ये छाड़ा के बियाह न केलिए, आज पोता जे है गोदी में खेला धरफड़ा रहलै हन। आ हीरो, ए रे, की सुनै छियौ रे, की सुनै छियौ? झूठ बोले है सबे। झूठ बजै है? झूठ आँय? नहि बजै ई छी। लड़की जे मुंह खोल के कहि रहले हन कि हमरा संगे अन्याय भऽ गेल। आँय, एहि मंगला के जे है हम धिया पुता के माय बने वाला छियै, आ कहै छी तू एहन बात रे? खपिया देबौ लबला बनबे तऽ। बाबूजी, जब ई ना हमरा अपने ला ना, तहन हमरा लास्ट में यहाँ लगाबऽ पड़ल। नहीं बेटी। बहुत उम्मीद लगा। जरूरी छलै जे यहाँ हमरा लग आबि गेलहुँ। हाँ, अगर हमरा ठुकरा देब ना, तहन ठीक है, हमरा ठीक है, मरे के बउआ। अलावे किछु नहीं बचल। चिंता नहीं करू, अहाँके समस्या के समाधान जरूर होतै। जी। अहाँ एतऽ पर एलहुँ हन ढोरायपुर के ढोरबा लग, आ ढोरबा जे गलत फैसला नहीं करै है। ठीक छै। निचोड़ फैसला करे है, बात के तह तक जाइ है, बात के विजिट करे है, वेरिफिकेशन करे है, तब जाकर जे है समस्या पर विचार करे है। ठीक छै। हाँ, ई बाजा छाड़ा सब चौपट कर देलक कि हमरा पढ़ाई लिखाई के कते खर्चा केने रही। एम ई बी एस करबेली एकरा, एम ई बी एस। हैं, ई की कहलियै, मेडिकल में भेजलियै। ई जे चोटा के कहलकै जे पेट के ऑपरेशन करके दिखाओ ट्रेनिंग में, आ एकटा आदमी के ओकर जे हाइड्रोसिन के चीर देलकै। तू चाहै छी कि ओ गरीब बेटी के जे है इज्जत बर्बाद कऽ दी? आँय, एहन हम एकदम नहि होय देबै। ई ढोरबा जे गलत फैसला नहि लै छै, हम सही फैसला करबै, सही फैसला। हमरा ना कोनो कोर्ट कचहरी आ ना कोनो पर पंचायत में जाके है। सही निर्णय लेबै, सही निर्णय। दुनू के शादी करेबौ आ एकरा संगे तू जिंदगी बीता, अपन भविष्य के लेल सोच। बाबूजी अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बौआ अहाँ नहीं घबराउ, हम अहाँके संग छी, बुझलहुँ? सर कटि जेतै लेकिन शादी भऽ कऽ रहत। बाबूजी अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहाँ हमर जिंदगी तबाह होय से बचा लेलहुँ। उठू बौआ। अहाँके एहसान हम जिंदगी भर नहीं भूल सकै छी। उठू, अरे जब तक ढोरबा जिंदा रहते यहाँ के कुछ नहीं हुए वाला है। अहाँ सही जगह पर छी, अरे गलत तो ई है। थूथना के तोड़ देबो, थूथना के चट्टा कहीं के। एगो लड़की के इज्जत बर्बाद कऽ के तू चाहे छी दोसरा शादी करी रे, 10 लखिया वाला हैं? किन्नौ नहीं होय देबो ई बात हम, किन्नौ नहीं। कियाकि लड़की के इज्जत सबसे बड़ा संपत्ति होइ छै, आ एक बेर लूट गेला के बाद उ लड़की कहूँ के नहीं रहै छै, केकरो मुंह देखावे के लायक नहीं रहै छै। चाहे छै कि बर्बाद कऽ के आ दसरा बियाह करी, 10 लखिया वाला दहेज लऽ ली। ए बौआ शांत रहू, अहाँके पापा से बात करबै आ नीक मुहूर्त निकाल कऽ आ तब शादी विवाह के हम ठीक छै सुरसा करबै। चलू ठीक। देख लेलियै अहाँ सब, आय कते बड़का ड्रामा हो गेलै। आ ई छोट सन बात नहीं छै, बहुत बड़का बात है। ताहि दुआरे अहाँ सब अपन अपन बच्चा पर ध्यान राखू। हमर बच्चा कहाँ जाइ है, कहाँ से अबै है, कहाँ उठै है, कहाँ बैठै है, ताहि पर ध्यान दियौ, तभी अहाँ जे सुरक्षित रहि सकै छै, अहाँके बाल बच्चा सुरक्षित रहत, नहीं तऽ अहिना बिगड़ि जाइ छै। आहि रौ बा, हम तऽ बाते बातमे फँसि गेलियै। हमरा ओहि थुथना वाला के बियाहो न कराबे के है आ लड़की के बाप से बात करे के है। अरे चल ना जल्दी रे।